गदैया गदैया हे सुनै छ हे कनिया हे जेठकी गा सुनै नै छी। कथी भेलै? कथी लए गला फाड़ने छै से? सुनै ना, कनिका दमा के दवाई लेबै, ढौआ कौड़ी हौ तऽ दे ना। ए, ढौआ तौआ हमरा लग नहि है। ओहि बेर पठेने छलै तऽ कहले उ जाके नोत पुरि एलै अपन नैहरा में। नोत पुरि एलै? तऽ। तोहर मुँह तऽ हौ ने, कतबो प्रेम से बौआ दादा कहि कऽ कहियो तैयो तोरा उ लुत्ती लागि जाइ। बौआ दादा कखनी कहै छै? जखनी ढौआ लैके रहै छै तखनी। चुप। हमरो ना बुझल अइ। तोरो साई कमाई हो, हमरो साई कमाई हो, ओकरो साई कमाई। तऽ भऽ गेलै, तऽ अगला महीना देने छलै तऽ हमर साई कते तऽ बेर तू हमरा घर के गार्जियन बनबे गए? तऽ जते बेर मांगतै तते बेर पैसा देतै? ई कन्या। दोसरा बेटा कमाई छै ना। चुप ना कर। कथी ला हल्ला करै छी? हम से कहै छी सुधू नहि देबै आँय? ढौआ है सैठ गेल, कनिका हो तऽ दा ना एक दू। हाँ है कि बाड़ी में गाछी रोपने छी, ढौआ के कते लेब? जाओ। ये ना ओल जका दुनू कैला बजै जाइ छै। ए, अहाँ बेसी जोर से नहि बाजू हमरा जोरे, कहि देलियै। ढौआ ढौआ ओहि बाजी ढौआ दिन नहि देलियै अहाँ जब बीमार छली तब, आ ओकर बेटा बीमार छलै तऽ नहि देलकै। हाँ, हमर बेटा बीमार छल तो कोई ओहि बेर तऽ लइए लेलकै ना पूरे टाइम में। हाँ तऽ हम अकेले ले लिया। हमर ढौआ दुनू साउस पुतोह में काम लगतै, आ एकर ढौआ हम अकेले काम करू? हम वो दऽ देलियै, सासु से लेतियै ना तऽ सासु के काम लगलै तऽ हमरे से कैले लेलकै तऽ। गे लोकनी डोकनी सब हमरे घर में दुनू पुतोह उठि कऽ चलि एलै गए। आ बोकनी डोकनी। एहि पाली के ढौआ है ना, हम एको रा एकोटा रुपया ककरो हम नहीं देबै, हमरा अपने काम है। हमहूँ ककरो नहीं देबै, हमरो अपने काम है। हमर साया आ हम के मेहनत कथी करबै? कमाई। जे करोगे, हमरा कोन मतलब है ओहिसँ। देख लियै, नीमन बात नहि होइया। एखन साझे साझी सब गोरा छी, मिल जुल कऽ रहू, सबके धिया पुता पोसेतै पलेतै, बाद में जे मन होत से करै जाइ छै। कथी बाद में जे मन हेतै से? अखनिये करब ना, बाद में कैले सोची? बाद के बात करे है, सब दिन हमरे पैसा तऽ लुटैत रहो। ओते हमने लुटाबै छी। उ बैंक बैलेंस करतै, उ जमा करतै, आ हमर पैसा खर्च होतै आँय? हाँ, तो सब अपन अपन बैंक बैलेंस करो, अपन अपन खर्च करो, हमरा ओइसे कोन मतलब है? हम अपन करबै, वो अपन कर दे, इहो अपन करथिन, हमरा कोन मतलब है ओइसे? हम नहि बुझै छियै। हमहूँ बुझै छी कि सोना चानी किना है से हम नहि बुझै छियै। किनतै ना ककरो साई के कमाई पर, हमरे साई के कमाई पर। कहै छै बात करै है। कथी बात करै छै? जकरा अपन अपने करके खाओ, हम अपने करके खेबै, अलगे भए जाओ, हम तऽ इहे चाहै ए, छी। तऽ हम हमर तऽ साई वएह के चाहै छी, हमरा कोन हमर टेंशन? साई के हे, कमाई से ई अलगे सब फलगे कुछ नहि होतै। करतै, कैले नहि होतै? होतै। होबे जाबत- करतै। हाँ। हमर साई मारि मारि के कमाए आ एकरा सबके ई पैसा जमा करे। नहि। हम नहि रहबै संगे। हमर साई सुतले कमाई है तो हाय कहै छै हाय, ना। अपन घर के जब अथी जे है ना, सबके मन हम चढ़ल। कहि दै छियै, आइ से भिन कर दो, अपन अपन खेतै। गए, भिन कैला रहते? हमर बुढ़बा है अखनी विदेश में, कोनो निकम्मा नहीं है। हम एहन जोरे नहीं रहबै, हम सजा में नहीं रहबै, हमरा भिन कर। हाँ, हमहूँ हम सजा में नहीं नहीं रहबै। है, अब दुनू जे भिन हेबे तऽ हम ककरा में रहब? ककरा के रखबै हमरा? दुई दिन हमरा में, दुई दिन ओकरा में भऽ गेलै। हाँ, 2 दिन हम खिया देबै, अहाँ चिंता नहीं करू। हाँ, दुई दिन गे हम खिया- दैया गए गए, हम भीख मांगा जाओ, हमर घर वाला कमाई नहीं है। तऽ घरे वाला के ढौआ से न छाहर बाहर करू, कला मांगै छियै तऽ? हाँ, तऽ भऽ गेलै, तऽ इहो अलग रहतै, हमहूँ अलग छी। हाँ, तीन हम गोरा सब तीन भिना सुथर घर सब भऽ गेलै आँय? तोरा सबके घर वाला के पठेल के ओकर कर्जा सबटा हमरे घर वाला सधेलक आ सब ससुरा नैहरा करे आ जाइ घर छै। में चाउर दालि जे चलै है से हमरे घर वाला के पैसा हे चलै है। ये ना सुनो, जे करे खाय ने तकरा करू, हम अलग रहबै, हम आइ से अपन खाना अपने बनेबै, जाइ। हमहूँ अपने खाना अपने बनेबै, हमरा कोनो हाथ पैर में लू लागल है, दही जमल है? हम कहि दै छियै, अगला महीना के पैसा आइ से हमरा दऽ देतै। कैले अगला महीना के पैसा हमरा देतै? कैला की हम अथी में दऽ देने छली ना, नौ जे पुरला के आ नहीं। एकर बेटा बीमार भेलै तऽ बेटा बीमार भेल छलै। मार भैया पुरिया के झापै ना ना। हमरा। हाँ। ले मारो तऽ मारो, सीधा भऽ जाइ है, बेसी हमरा मुँह- गदैया गदैया गैया के गो, हम ही काल छियै घर में जे हमरा खातिर भिन भिन आज करे जाइ है। अपने खाना अपने बनाओ, की हम करू? नहि कुछ करू। न हाँ, तऽ फुरै। भऽ गेलै ना ओहि महीना। दू के दूगो जाइ बेटी छै कतऽ छछाइक के, कतऽ छाइक गेलै? कतौ जेतै, हम तऽ अपन खाना अपने बनेबै। हम तऽ बनाउ ने तऽ, आ हम कहि देली ओहि महीना के हमरा हिसाब जोड़ के दऽ देतै। ए, देतै अलुआ तऽ। से हमहूँ देख लेबै तऽ, तब देखै छियै केना फाटि लै छै आधा आधी। गदैया गदैया का, दू गाँव के दुनू मौगी आबि कऽ हमरे घर से बेघर कऽ देलक हे। केकरा मुँह देखबियै हम, जखन तीन बाप के कमेनाहर है, तीनू के खर्चा तर्चा सब पटबै है, तब ई मौगी सबके कैला बिरनी लागल है? हमरा घरमे भिन भऽ जेतै। हम बोलू भीख मांगि कऽ खाउ, खने जेठकीमे खने छोटकीमे, हम जहर मार खा कऽ मरि जेबै। अबै है बुढ़बाके फोन, हम कहै छियै हम नहि रहब। भौजी। की कहै छी बौआ? कथी लए कनै छियै? या बौआ, या बौआ, या नवारीमे आइ तक हमरा एहन दुख नहि देखऽ पड़ल ये। भेल कथी घरमे? या दुनू मौगी है ना, जेठकी आ छोटकी, मारि करै है एकदमसँ। कहे बालू जे हम भिन होबो तऽ हम भिन होबो। कहने ओकर साइ बेसी कमाए, ओकर साइ बेसी कमाए, हमर साइ तऽ टन्ना लूटै है विदेशमे। हमरा कहैया बालू जे भिन होबो आ दुनू गोरा के जे तोरा खिएबो एक दिन पा एक दिन पा। वो कहू तऽ हम एहन भऽ गेली। भौजी, अहाँ तऽ पहिले केहन छलियै, केहन केहन आदमी के मारि पीट के सीधा कऽ दै छलियै। अभी अहाँ अपना पुतहु के नहि मार सकबै आ नहि मिल मेल कर सकबै? या की कहू, कनिका माया प्रेम कह देलियै, कहलियै दोसर के बेटी हमरा घरे अलैया। देखिए भौजी, माया प्रेम छोड़ू, पहिलुका रूप धरू ना। या बौआ, या हमरा बेटी नहीं है, बेटी के शौक लागल छल। ओ छिछियनी वाली सबके हम ई बेटी जकाँ मानै छियै। देखियो, बेटी जकाँ मानै छियै अहाँ, नहि अहाँके माने है साउस जकाँ उ? कहाँ माने? देखियो भौजी, लात के भूत बात से नहीं माने। अहाँ पुरनका रूप धरू ना। आँय? तब दियौ ना चारि पेना सबके दुनू के। ये अब हाथ नहीं छियै उठैने तऽ कहाँ उठबियै? उठौबै तब ना घर चलत, आ नहीं उठौबै तऽ जेहने चले अभी तेनाहिते चलैत रहत। भौजी, हम अहाँके जमाना में एक बार ई कनखी मारने तऽ अहाँ तऽ धाने खेत में उठा उठा पटकैया। तऽ पटकबै नहि तऽ यै? हमरा पटकल भेल। आखिरी जाके दुनू के दियौ ना चारि चारि पेना के, अपने मने शांत भऽ जायत। ये सही बात कहै छी ये बौआ। ये जय बर्दाश्त करै छी आ ओना मानै छियै, ताहि पर आगि मुतै जाइ ही जाइ छियै। या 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 अपन रूप देखबै। देखा दू अपन रूप केहन छियै से, पहिलुका रूप देखा दू। कमाइया हमरो साई, हमर साई कमाइया तऽ हम सुख भोग नहि करब तो बुढ़िया के भीड़ करबी गए। रुक भने नीक केली बौआ, ये हमरा अकिल खोलि देली। तो हम तो आधा आधी फाट लइए के छोड़बै। कोन सौ दिन आधा आधा फाट लेते, हमहूँ देखा दै छी। लए के लेते? कोन बेट खाउ कि नहीं लिया देते, हमहूँ देखै हमहूँ छियै। देखै छी ना, हमर घर लाइते दिन से कमेल के तोरे आधा आधी फाट लेते। तोरा लागी तोहर साई कमल के तोरा लागी हमर साई नहीं हमरा लागी छै, लेकिन सब बटा गेलो या त गे। तू ही अथी करबे से तू आधा आधी लेबे? तऽ नहि। हमर घर लाइ सकै के के हमरा सुन साई के यौ यौ दिया ना हम खा दै छी यौ। आगा है हो ये हो हो ये हो हो धोखा देबै छै बस धोखा ये चलो होला होला कथी गए कमाय वाला कमाता कमाय तो कमाय तो मान है औते ही बे आइए तो बैठ के कसर करे संपत्ति लेबे, संपत्ति लेबे, संपत्ति लै छै भैया कथी सा कथी बाप मतार लिख देने। हाँ, लिख देने। हाँ, आ रहे भीन आइ दिन से सुनि ले, भीन होबा के बाद शौक है नहीं है भीन। हाँ, सीख ले कलकतिया वाली के है से। कलकतिया वाली के नाम छलैया तोरा सब चलते तो सब हमरा बेइज्जती करै छै ना। ये दिन से भीड़ के नाम लेबा तऽ बाप से भेंट करबा हम। माय। कहना। माय, दुनू गोरे मिल के निक निक बना के। मिल का निक निक बाप के औकात हो तऽ कही एहने बिल्डिंग बना देतौ ओहिठमा। नहि, बिना दोसर के धन पर नचे छै गाय। आँय, बुढ़िया के कहने भीन करैया। एक ठमन खाना बनो, एकटा घर कर, एकटा बहरा कर। बुढ़िया मलकिनी है, बैठ के खते ककर बाऊ के दिने करे हमरा वास्ता। नहीं, माँ। आँय? बुढ़वा बूढ़ो में कमाई है कैला घर परिवार के लागे घरे के छुट छुट चुप्पे चापे दुनू हंस हंस। हाँ, चुप्पे चापे जो मिलजुल के काम कर। आज दिन से कनिका कहिया कनी माय भीन है, चुरकी पकड़ के ना पुरकी निकाली तो फेर की। ये दीदी, ये दीदी, बुढ़िया के ई रूप कहाँ कहियो देखने छलियै? एते दिन से तऽ सुनै छली, सब डराइ छलै। बेटी बेटी कहै छलै तऽ बड़ नीक, आब तऽ साउस बनि गेलै। ये दीदी, आब फाट नहि होबी, फाट नहि करब। आ बुढ़ियो कहते फाट होला तऽ हम हमरा ने पिटाइ खाइ। अरे कथी नहीं नहीं, आगे मिल के राजी। चलू खाना बनबै। हाँ, चलू। गे बौआ। ए? कतऽ हो बाप? बाऊ घर में करके हल्ला करही त बाऊ गदैया गदैया गे ये बुढ़िया बड़ सर्दी भ गेल हो बाऊ हाँ भऽ गेला कथी बनाओ हे एक हम बजेलियै ये भौजी हाँ तू जा घर में, घर में जा, घर में। सुनू ना ये ये अहाँ बढ़िया दवाई बतैली। कथी? गेलियै चाइरे पैना देलियै दुनू मौगी के। हाँ। गोर में गिरलै या। गिरल ने? हाँ, कहे कथी जे बालू माँ या दिन से भिन्न नहीं हो दुनू बहिनी जकाँ मिल कर रह। हम कहलियै ये बौआ, ये बौआ, ये ई हमरा 4 दिन पहिले कहने रहती तऽ ओते गारि नहीं सुनती हम। तऽ भौजी, हाँ। आब तऽ पुतोहु आर मिले गेल ने? हाँ, मिल गेल। तब ओहिके लगे एगो टिप्स दू ने हमरा। कथी देब टिप्स में? किस? कथी की? हाँ। टनकी नहीं भौजी, नहीं मुक्ता भौजी। मुक्ता भरैने रही से बिसरि गेलियै? यादे है, हैं? यादे, मजाक के लिगा। देखलियै एकटा आँखि मारली तऽ मुत्ता मुत्ता भरेली आ नहीं की से भौजी। देब हम अहाँके? भऽ गेलै, हँ, भऽ गेलै, हँ, जा अपन घरे। जाउ, धन्यवाद दै छी, जाउ। ओके। जाउ गदैया गे, घर बचि गेल, बड़का बात भेल। बुढ़िया जेहने छलै पहिले तेहने अभी तो है।